दुनू हाथ जोड़ के नमस्कार करै छी और अपन मिथिला सेवा समाज नेपाल केंद्रीय कार्यालय जनकपुर में जते भाईजी सब कार्यरत छी, सब भाईजी सबके दुनू हाथ जोड़ के दिल से प्रणाम करै छी। और जे ई अभी वीडियो हम देखा रहल छी, एहि वीडियो में देखने हेबै कि सब के फोटो हेतै, तऽ ई फोटो अछि कि अपन मिथिला सेवा समाज नेपाल केंद्रीय कार्य जनकपुर में कार्यरत जिनका जिनका सब अछि ओकरा सबके फोटोग्राफ लेल गेल अछि और ओकरा और के वीडियो बना के देखाओल गेल अछि। तऽ जरूर भाईजी सब एनाहिते अपन मिथिला सेवा समाज में लगल रहब और जुड़ल रहब। माँ जानकी के आशीर्वाद अछि हमरा अहाँके ऊपर। जे काम में लगल छी जरूर अपना और के काम सफल हेतै, पूरा हेतै, और आशा और विश्वास रखै छी। और एहिना जेना कि सिरहा जिला गरजनहा गावी सब शहर के इंद्र पासवान के लड़का सुरेंद्र पासवान के ब्लड कैंसर के रूप में से अपन मिथिला सेवा समाज समिति से जे 51,000 रुपया सहयोग कयल गेल अछि, ओहिके लेल बहुत बहुत धन्यवाद दै लए चाहै छी अपन मिथिला सेवा समाज समिति के। और एनाहिते अपन मिथिला